असगरुआ छै ने रे। हे ये ये मालिक अबै छै, माथा पर नुआ धरू। अहाँ मालिक, नमस्कार मालिक, आइ आउ ने मालिक। आनंद रह, आनंद रह। ए छिट्टा के काम पड़ले रे, कते दाम छो कर? लिउ ने मालिक। वन मुरे रह ने, लग में नहीं आ, उमरे रह, उमरे रह, तखन के भरा आबै छ लग में, उमरे रह। लिउ ने मालिक, अपने के जे नीक बुझाइए से लिउ ने। हाँ से तऽ लेबे करबै, कनी अलगे से बात कर ने तऽ लग में आबै छी तू। मालिक ई एम्हरे छी, नहि सटै छी अहाँ में, देखियौ ने। से देख रे, लग में दै छी, उमरे रख ने। पहिने दाम कह ने कोना छौ तब ने। देखै छी मालिक, एकदम ठोस बनेने छी। से तऽ ठोस बनेने छी, आ रखने छी कतेक दाम से कहबी तऽ ने। 250 रुपया राखले छै। कते? कते? 250। 250 रुपया मालिक है छोटका के, आ 300 रुपया बड़का के। 250 आ 300? जी मालिक। एरो मन मतलो तोरा सबके, एरो 250 आ 300 करै छी। मालिक हम कोनो अनेती के पाइ नहि लै छी, हमरो गिरहत सब बाँस जे दै है से महंगे दै है, बुझली ना। हम लबै छी दुनू प्राणी, कटै छी, छिलै छी, बिनै छी, तऽ 2 रुपैआ मेहनत ओहिपर थोपि दै छी मालिक। अहाँ सबसे कोनो हम बेसी लऽ लेब? एगो तऽ छठि आबै छै तऽ तोरा सब महग भए जाइ छी जे लोक तऽ लेबे करतै। आब पबनिये तिहार में लोक न सामान बेचते, आब दोसर तेसर में ई बिकाइ छी कहिया मालिक? आइ पबनिये तिहार में न बिकाइ है। आ से तऽ बुझलियै, तऽ पाबनि तिहारमे की करबही, लूटि लेबही? आ लूटी छी मालिक कोनो ई ई ई जे है छिटी जे है, कोनो भैंसी के गोबर फेके लागी थोड़बे चोर लोग किनै छै? नहि किनै छै, भगवान के पूजे करे लागी किनै छै। आ हम बेसी अपने से मालिक 2 रुपया न लै छी, ईमानदारी जाने भगवान। बड़ मजबूत छिट्टा छै, केतनो जे ए, वजन रखते त नहीं बूढ़ किछो। जानि कऽ हमरा ठक नहि, शुद्ध दाम कह कतेक छौ। यो मालिक हम अपने के किया ठकबियौ? आइ हमरा सबके औकात है अपने के ठक ठक के? दाम ठीक से कही ने, एक बेर आरो बाज ने। मालिक ली ने अपने से ए, बेसी उमरे राख ने, ते लग में आबै छै। दुनू लेते कि एगो? आ दुनू लेबै मालिक? लेबै। ल ना जाओ, अपने के बड़का आश्रम से है। तऽ बुझलियै, एना के चमकाबै छी, देह में भिड़ल जाइ छै ने। आ, नहीं मालिक, अच्छा लिए मालिक लिए। हे देख तऽ फेर। कोनियो लेता है मालिक? इहो लेबै क्या है ये? वाह है ये। लिए ना मालिक। राख ने ओहिमे के, राख ने, तऽ हमरा ओहिमे के राख। हँ। जी मालिक। आरो एकटा दऽ दही ने। ए देवी मालिक के अपने ले ले जा। हँ। बड़ मजबूत से बनेलिए मालिक। से तऽ- हमरा जका बाजार में मिलबो न करत मालिक, आ 50 रुपया बेसियो लागि जाए। पहिले हाथ उम्हरे राख ने। आ दिए ना मालिक। एहिमे ले ने। आइयो मालिक। तोरे देलियौ ने। हमरे देलिए? हँ। तऽ पैसा फेंक के किया देलिए? तऽ फेंक के नहि देबो तऽ की लगमे के देबो? हमरे हाथ से बनल डाला अपने के नहीं छुआइए, आ अपने जे दै छी पैसा तऽ छुआइए। तू राख ने, हम ओकरा शुद्ध करबै तब छुबै की। यौ मालिक हम अपने के पूछै छी, ओना हमर औकात तऽ नहि है अपने से पूछे के, कि ई सूर्य के प्रकाश अपने पर पड़ैए हमरा पर नहीं पड़ैए? कि ई जमीन पर अपने के पैर पड़ैए हमर पैर न पड़ैए? कि ई हवा अपने के लगैए हमरा नहीं लगैए? तब यह एहन जब सब चीज इहे सेम छै, हमरा अहाँके सब चीज सेम होइए, तऽ एना दू रङ्गके व्यवहार किए करै छी मालिक? हे देखी, एते प्रवचन हमरा नहि सुना। ई सदा सनातन से आबि रहल छै आ ई चलैत रहतै। आ बेसी हमरा लग भाषण देबै तऽ देखै छी कि एहीसँ धए देबो, बुझि गेली ने? छोटी मुँह आ बड़ी बात जे नहि कर। वाह रे वाह, कहाँ दुनी सनातन धर्म से चलि आयल छै। यौ पंडित जी, की ई हमरे हाथ के बनायल एहि पर कनिका जल छीट देबी तऽ शुद्ध भऽ जेतै, पवित्र भऽ जेतै? आँय, आ ई छठी माई के चढ़ा लेबी तऽ छठी माई अहाँके धन दौलत आ पवित्र बुझत। अहाँ सबके द्वारा ई कयल गेल छल प्रपंच छै। सिर्फ अपना सब अहाँ अपना घर के लागी एना कर रहल छी। भगवान दुई रंग के रीत नहीं बनेने छी पंडित जी। जब बनेने रहते तऽ सूरज के धूप अहाँ पर पड़ते और हमरा पर न पड़ते। आब अहाँ छुआछूत मानै छी नहीं? हमरे हाथ के बनायल देवता पर चढ़ैया तऽ बड़ बढ़िया, आ यहाँ यहाँ पाइ दऽ देब तऽ अहाँ छुआ जायब। ये तो छुआ गेली, अहाँ टांग काटि लिअ। उमर हट, उमर ए हट। हम तऽ हटबे करब पंडित जी। अहाँ अपना बारे में सोचू कि अहाँ की कर रहल छी, घोर अपराध कर रहल छी। सबसे बड़का पापी तऽ अहाँ भेलियौ पंडित जी। ए मुंह बंद कर न तऽ मुंह में लाठी ठुसि देबौ। हाँ हाँ, जाओ जाओ। हट। इहे बोलब कि हट, उमर, ये हम वहाँ ला जवाब रह तब ना हमरा जवाब देब। हाँ, उमर जो। हाँ हाँ, जाओ जाओ। हट उमर। लिए पाई, लिए पाई। उमर हट उमर। हाँ हाँ, शुद्ध भ गेल। छठ परमेश्वरी अहीं के घर में जाइत खाली आओ पंडित जी, ढोका बंद करके राखब गेट। जो मर कहीं मुदैया छठ भगवान। परमेश्वरी पिछड़ न जाए। जो न मर जो। हम यो हम सब तक गांव से बाहर रहबे करै छी, अहाँ सब रहू बीच में। हाँ, मर मर मरे रह। हाँ हाँ। कतबो हल्ला करबी तऽ अहिना रहबी। हाँ हाँ यो पंडित जी, अहाँ रह भीतरी में। हम तऽ रहबे करू। जाओ जाओ। ई अपने तऽ नेंगराइत चलै है, देह हाथ से लगी है पंडीजी जकर लगे छै सुखल टेटा लेटा रोठा, अन्न पानि देहमे तऽ लगबो नहि करी है, घर दुआर तऽ हमरा लेखा होबो नहि करतै आ बड़ छुआइए।